देखियौ रामभद्र भाई, ओना तऽ हम दहेजके सख्त खिलाफ छी। दहेज हमरा बातोचीत केनाइ दहेज पर हमरा बिल्कुल पसन्द नहि। एतऽ तक कि हम जे छै से दहेज मुक्त मिथिला, दहेज मुक्त भारत, दहेज मुक्त बिहार सब अभियानसँ हम जुड़ल आदमी छी। एतऽ तक कि कए गोके तऽ अध्यक्षो छी। ताहि दुआरे दहेजके बात हमरा लग बिल्कुल पसन्द नहि अइ हमरा। मुदा आब अहाँ एतेक जिद कऽ रहल छी तऽ 15-20 लाख टका दऽ देबै। की करबै, आब हम लेबहे पड़तै, की करबै। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै, आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै, ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। लिअ, एकरा महींस वाला जुन्ना सँ मजि मजि कऽ मजि मजि कऽ फेस वाश लगा लगा कऽ नहा देलियै। कहाँ कनिको फरक पड़लै, ई तऽ ओहिना के ओहिना कारी छै एखन तक। तऽ कारी छै तऽ की, रंगे एहने छै तऽ की करियै, चमड़ा छील दियै आब? अच्छा चलू देखै छियै ई 11 घटक की कहै छै। 10 टा तऽ लड़की वाला घुरि कऽ चलि गेलै। अच्छा सुनू, उत्तर प्रदेश सँ जे सेंट अनने छलियै, यानी इत्र अनने छलियै, से जे छै से छीट देलियै ने? 2 बोतल छीट देलियै आ 2 बोतल पियाओ देलियै। आब की बाल्टीन में सर्फ दऽ कऽ बोरि दियै ई छोड़ा के? स्वागत अछि रामभद्र बाबू, स्वागत अछि हमर दलान पर। अबियौ अबियौ, बैसियौ। अपने अपने की लेबऽ चाहबै? समोसा, लिट्टी, रसगुल्ला ई सब तऽ नहिए लिअ, किया तऽ फेर जे छै से नया कोरोना वायरस ओमिक्रॉन वेरिएंट के आबि गेलैया। ताहि दुआरे हम जे छै से अहाँ सबके लेल मतलब ओ कथी कहै छै ओकरा, मिनरल वाटर के व्यवस्था केने छी, पानि लिअ। अरे नहि नहि, हमसब तऽ भरि पेट माछ भात खा कऽ आयल छी। हमर बाबूजी के तऽ माछ भातक होटल छनि। अच्छा अच्छा। लेकिन अहाँ के बाबूजी तऽ चाय के दोकान करे छथि। ई बात एतऽ बाजे के कोन काज छल? मंगनी में बदनामी करा रहल छियनि हमर बाबूजी के, मंगनी में बदनामी करा रहल छियनि। अरे अहूँ के बाबूजी तऽ श्यामा माई मंदिर के सामने बताशा बेचै छथि, से हम कहलियै जे अहाँ हमर बाबूजी के सच्चाई उजागर करे पर लागल छी। अच्छा अहिना होइ छै, कोनो बात नहि, कोनो बात नहि, टेंशन नहि लिअ। अरे एना केना होइ छै? 17 टा बेलना हिनकर पीठ पर तोड़ि देलियनि तैयो सुधरऽ के नाम नहि लै छै। अरे भाई, हमरा से गलती भऽ गेल जे हम सच बजलहुँ, हमरा क्षमा कऽ दिअ यार। लोक सब सुनि रहल अछि, घर आंगन के पोल एतऽ खोले के कोन काज अछि अहाँके? गलती भऽ गेल हमरा से। गलती भऽ गेल? आइ पहिने घर पर चलू, अहाँ माछ छकरे वाला मच्छी हाँसू सँ अहाँके लोल छकरि देब हम। आइ नहि रहत लोल आ नहि बाजब एहन अहाँ बोल। हे भगवान, आइ बचा लेब हमरा, बिढ़नी के खोता में हाथ दिया गेल यार। अच्छा बियाह दान के जे छै से बात कऽ ली आब? हाँ हाँ, बियाह दान वाला बात अब आगू बढ़ाओ, हम सब वएह लेल आयल रही। हाँ तऽ ई अछि हमर लड़का जे छै से, और पछिला बेर तऽ जे छै से अहाँ सब देखने हे रहियै। अहाँ सबके किछु पूछबाक अछि तऽ पूछि लियौन लड़कासँ, अपनेसँ पूछि लियौन किछु किछु। बौआ की नाम भेल? करिया। कोन रंग के छी से नहीं पूछलहुँ हैं, नाम की भेल से पूछलहुँ हैं। अरे भाई ओ नामे कहलक है, नाम छै करिया, करिया कुमार। नाम छै करिया? अच्छा, हमर बाबा सेहो बड़ कारी छलखिन। अच्छा। 4-5 साल के उम्र में अन्हरिया में कतौ हरा गेल। रौ भाई, बच्चे में? हाँ बच्चे में। ततेक अन्हार रहे, वएह में गुम भऽ गेलखिन। कतबो खोजलकनि हुनका, कतौ नहि भेटलखिन। देखियौ अहाँ के बाबा भले ही बच्चा में कारी भेला के कारण अन्हार में हरा गेल हेता, मुदा हमर बच्चा जे करिया अछि ई बहुत ज्यादा टैलेंटेड अछि, और एतबे नहि बहुत ज्यादा भाग्यशाली सेहो छै ई बचबा। अच्छा। अरे भाई लक्ष्मी बसै छथिन एकरा देह में, बुझियौ साक्षात कुबेर भगवान के कृपा छै एकरा में। अरे भाई कुबेर भगवान के की बुझू जे साक्षात भगवान कुबेर यह छै। अच्छा, मुदा देखै में तऽ यमराज जेना बुझा रहल अछि। देखै में तऽ अहूँ श्यामा माई के मंदिर लग कोनो बतासा दोकान वाला के बेटा बुझा रहल छी। एकर मतलब हम की बुझू? अच्छा ई बात कहू जे लड़का और की सब करै छै? देखियौ भाई, हमर लड़का जे छै से श्री श्री 1008 श्री रघुनी देहट सरस्वती पूजा समिति के कमिटी अध्यक्ष सेहो छै। अच्छा तऽ ओहिसँ की भऽ गेलै? अरे भाई, कमिटी अध्यक्ष अहाँ छोट मोट बात बुझै छियै? कमिटी अध्यक्ष बने में कतेक फायदा छै से पता अछि अहाँके? नहि। अरे भाई, पूजा पाठ में जतेक चंदा होइ छै उत्तर से लऽ कऽ दक्षिण टोल तक सबटा चंदा हमरे बेटा उसलै छै। ई कम भारी बात बुझा रहल अछि अहाँके? अच्छा। आब मानि लिअ पूरा गाम से 20,000 रुपया चंदा भेटलै सरस्वती पूजा करे के लेल, ठीक छै? 2,000 टका पूजा में खर्च भेलै, बाकी 18,000 टका तऽ सीधे जेबे में एलै। राव बाय, भगवानों के संगे घपला। अरे एतबे नहीं, एतबे नहीं, सरस्वती पूजा में पूरा इलाका से ओ आटा वाला प्रसादी नहीं होइया, आटा वाला जे प्रसादी होइया से यह मांग के आनै छै। आ की कहू, हमरा सबके तऽ 6 महीना तक रोटी वएह से चलैया, रोटी आ बुनिया। मांग मांग आनल आटा वाला प्रसादी से 6 महीना तक रोटी चला दै छियै। हाँ तऽ और की। पहिने हम कहलहुँ ई तऽ साक्षात लक्ष्मी बच्चा छै। आ 6 महीना बाद? आ 6 महीना के बाद फेर कृष्ण जन्माष्टमी आबि जाइ छै ने, तऽ ओहो में तऽ प्रसादी सब होइ छै। अच्छा। अरे भाई रामभद्र बाबू, कहलहुँ तऽ लड़का पूरा हीरा छै, हीरा। मुदा देखै में कोयला जेना लगैया। लेकिन एकटा बात अहाँ नहि बिसरू, कोयले के खान से हीरा निकलै छै। वाह वाह वाह, अरे अहाँ तऽ 1 लाख टका के गप कहि देलियै। हमरा भाई लड़का पसंद अछि, दहेजक गप जे छै से कऽ लै छी। देखियौ रामभद्र भाई, ओना तऽ हम दहेज के सख्त खिलाफ छी। दहेज हमरा बातोचीत केनाइ दहेज पर हमरा बिल्कुल पसंद नहि। एतऽ तक कि हम जे छै से दहेज मुक्त मिथिला, दहेज मुक्त भारत, दहेज मुक्त बिहार सब अभियान से हम जुड़ल आदमी छी। एतऽ तक कि कए गो के तऽ अध्यक्षो छी। ताहि दुआरे दहेज के बात हमरा लग बिल्कुल पसंद नहि है हमरा। मुदा आब अहाँ एतेक जिद कऽ रहल छी तऽ 15-20 लाख टका दऽ देबै। की करबै, आब हम लेबहे पड़तै, की करबै, खर्चो तऽ करबाक छै भाई एकर बियाह में। रौ बाय, 15-20 लाख टका, ओहो एहि कोयला के? हे, मुंह सम्हारि कऽ बाजू, करिया नाम अछि हमर। कथी कोयला कोयला रटने छियौ? घर में सब हमरा जे छै से करिया बाबू कहैया, आ ई कोयला कोयला केने छै, तहन से नहि किछु कहै छियनि तऽ। रौ बाय। हाँ तऽ और की, तहन से चुप छी तऽ लवर लवर केने छथि। बड़ा बप जेठ जन्मल बच्चा छै रो, एहन बप जेठ जन्मल बच्चा तऽ हमहूँ नहि रहिए बच्चा में। एहि धरातल पर सब सब छाँटल बप जेठ में से एक अछि छौड़ा। चलू चलू चलू, हे हम सब जा रहल छी, बियाह कैंसिल। एहि लगा 12 घटक तोहर घुरि के गेलौ है। एना में तऽ तू जिंदगी भरि कुमार के कुमारे रहि जेबा लो, कारी चून लगाबऽ पड़तौ तोरा। तोहर बियाह तियाह नहि होय वाला छौ, जो तू महींस चरो, बस महींस बकरी चरो, बस भऽ गेलौ। 12 घटक घुरा देलक बेवकूफ कहाँ के नहीं तन रहे। की काज छलौ है मुंह खोलि कऽ चपर चपर करे के? देखियो, सबसे पहिने बेल आइकन दबा लिया और हाँ इंस्टाग्राम पर फॉलो कर लिया। इंस्टाग्राम